अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूले। हेलो। हाँ हेलो। हेलो। हाँ हेलो। अहाँ दुनिया बजै छी? नहीं, हम दुनिया के बहिन मुनिया बजै छी। ओ मुनिया, हे हम अहाँ के आशिक मजनू दीवाना बजै छी। एगो बात कहू? की बात? Happy Valentine day. अच्छा ठीके छै। हैं? ठीके छै। हम की कहलो से अहाँ बुझलियै कि नहीं बुझलियै? हाँ रो बुझ गेलियै। नहीं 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 नहीं, तू नहीं बुझले, हम फेर से कहै छियो। हे हैप्पी वेलेंटाइन डे। हाँ रे कहै त छै कि हसुआ बेलना टांग दे। आई हसुआ बेलना टांग दे? नहीं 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 नहीं, ई नहीं भेलो, ई नहीं भेलो, फेर से सुन। ये हम तोरा को कहता है हैप्पी वेलेंटाइन डे, बुझा? हाँ रे टटीबा बुझ गेलियो, कहै छै हसुआ बेलना टांग दे। बाबू हो बाबू, कोना छौरी के समझाबू? हैप्पी वेलेंटाइन डे, ठीक से सुन। रे टटीबा बुझ गेलियो, हसुआ बेलना टांग दे। हे भगवान, हम केना समझैयै छौरी के? के हम कहै छियो हैप्पी वेलेंटाइन डे आ तू कहै छ हसुआ बेलना टांग दे। हैं सुन, तोरा हैप्पी वेलेंटाइन डे के मतलब पता छौ? बुझल छौ कुछ एकरा बारे में? हैं? नहीं बुझै छियै, की होय छै तू ही बुझा दे। हे एहि दिन एगो प्रेमी अपन प्रेमिका से प्रेमक इजहार करै छै। हमहू तोरा से प्यार करै छियो ने, तै दुआरे तोरा कहै छियो हैप्पी वेलेंटाइन डे। अरे छौरा, ओइ दिन तू हमरा कहले है प्यार के मतलब हो छै I love you. ओ भाई I love you थोड़े कहै छै के पगली, के I love you कहै छै। केना समझाबू हे भगवान एकरा? हे I love you के मतलब ई होय छै प्यार के नाय, और हैप्पी वेलेंटाइन डे के भी मतलब होय छै प्यार के नाय। बाप रे, सरदुआ हमरा खा जात। वएह दिन कहलक जे हसुआ बेलना टांग दे। के हसुआ बेलना टांग दे? न, हैप्पी वेलेंटाइन डे। तू एना करो कि तू केना हम एकरा समझाए? तुम एना करो कि ई कान से मोबाइल हटाओ और तुम दोसर कान में अपन लगाओ, तब ठीक से सुनाई देगा। बुझा? लगाओ तो। बाप रे बाप, यो कान से वह सुनाई दै छै, वह कान से वह सुनाई दै छै। सुनाई दै छै त एहि बेर नीक से सुन। कहियो हैप्पी वेलेंटाइन डे आ I love you. बाप रे बाप, बुझ त गेलियो, कहै छी हसुआ बेलना टांग। अरे हम तेरे को हसुआ बेलना टांग दे कखन कहा? पथी पगली। अरे तोरा से नीक हम अगर कोनो जानवर को कहता तो अखन तक वो भी मोरी डुला के 3-4 बार हाँ हाँ कह देता, लेकिन तुमको बुझने नहीं आता है। अरे टटीबा तो जाक जानवरे कहिन हसुआ बेलना टांग दे, हसुआ बेलना टांग दे, हसुआ बेलना टांग दे। रख फोन, हमर कपार नहीं खो। अरे बा, ई त फोने काट दिया।